हमर टूटि गेल कानक बाली आमक गाछीमे, हमर टूटि गेल कानक बाली आमक गाछीमे। ई हमर माय जे छै पूजा पाठमे हमरा मोन नहि लागैए एको रत्ती। पूजा कर, ई कर, ओ कर, हमरा पूजा तऽ केना पूजा करबै हमरा समझेमे नहि आबैए। हँ, आइडिया गूगलसँ पुछबै। हेलो गूगल, पूजा केना होइ छै गोवर्धनके? हाँ, अब अच्छा आइडिया छै। हाँ, ई बुढ़िया अपने पूजा पाठ करतै से नहि, जखन देखै छै तखन पूजा कर, ई कर, ओ कर। आ हमरा तऽ बुझले छै पूजा पाठमे मोन नहि लागैए। कोना के टूटल मोती के हार, कोना आगे, के आगे। जड़ल। के छी? गे छौड़ी, तो कखन से हम बात ताकत छौ, तू कहाँ रहि गे? तू दोगला खोती वाला रे, तू भरि दिन हमरा पीछे लागल रहै छै किया रे? आँय? गे जान गे, एना जे तू गुस्सा हो छी तऽ तोरा नीक नहि लगै। तू तनी प्यार से बात कर ना हमरा से। हाँ, बड़का प्यार से बात कर, मुँह नहि देखै छी। तनी जा गे। हंस छोड़ कऽ हमरा। कहू, तनी कैसे कऽ कहू गे, हमर कनिया कहिया बनबी? चल ना। कनिया? ए। सपना देखै छी की तू? आँय? हमर भाभी के दियादनी बन के देबी ना? दियादनी हमर भाभी बन के तोरा देबी। की करतो पता हौ? हे, हट के बात कर। ए जा, तूहू तऽ लेकिन गुस्से हो जा। कहाँ जा छी गे? मुँह नहि देखै छै, चोर जकाँ मुँह लगतै, चुहार जकाँ। आँय? कहाँ जा छी? कतऽ जाइ छियै? देखै नहि छी कतऽ जाइ छियै? आँय? जे बुनिया केरा ले के जा छी? पूजा करै लए जाइ छी। पूजा करे ला? आ हम कतौ जइयै तोरा से मतलब? जे पूजा करे तो हमरा कह ना। हम कतौ जइयै तोरा से मतलब रे? मतलब किया कि तोर घर वाला बने वाला छै। घर वाला बने, सकल ना सूरत, घर वाला बने, घर वाला। जे जे चल। कतऽ जइयै? घूमे। देबै एके हाथ ना मुँहे घुमा देबो। ए। घूमै लए जइयै, घूमै लए। नहीं जबही। तू ना चुपचाप जाके घर पर ना पूरा हल्ला कऽ देबो। अच्छा जो जो ना, आइ न बिहान तो तोरा पटाइया करहबो। जो। पटाइए के हमहूँ देखै छियै तू केना पटा के दै छै। मुँह नहि केना लागै छै, केना खिखिर जकाँ। हँ, पटा के रहबो, पटा के। आ गे। सकल ने सूरत गे देखै छै। छौड़ी। पटा के रख। सुन ना गे, कहलियौ की करिया ड्रेस में जे तू लगा छी, ओ माधुरी दीक्षित के नानी लगा। देख। माधुरी दीक्षित के बहिन लगा। हम केनाहू लागै छै, तू हमरा पीछा नहि करल कर। अगर पीछा करबी तऽ हमरा से बुरा केओ सुन, नहि। एगो बात कहियौ कान में? ए, हमरा चुमा खेलै छै रे? चुम्मा नहि लै छौ गे, आ चुम्मे लेबो तऽ की, तू तऽ पूरा हमरे छै, तऽ तोर गाल छियौ गे। हाँ, रजिस्ट्री करा के लेलक, तोहर छियौ हम। अच्छा। नहि। जो ने। जो न, हम तो जाइते छै, तू हमर रास्ता किया रोकै छै? आँय? हम तो सीधे जाइते छली, तू है ने के ऊपर से कुदली हम गाछ गे पर से। गे, जाले तोरा से भेंट मुलाकात नहि करैत छियौ तबले हमर दिल के तड़कन रुक, तोरा हम धन बतबै करैत छियौ, तू रहै। कर, तोरा हम बतबै छियौ, तू रुक। बाप रे बाप, जखन देखू तखन ई छौड़ा हमरा पीछे लागल रहैया, जान के गरह बनि गेल हँ। हम चलऽ छलहुँ तऽ कोइ लऽ कऽ भाग जेतौ से की होतै? कियो लऽ कऽ भागि जाय, चाहे मरि जाय, चाहे कटि जाय, तोरा से मतलब? आँय? आहा जान, एहन बात तू बजबे तऽ मुसमात भऽ जेबो। मसमात बियाह भऽ से जेबो। पहिले मुसमात हो जेबो। चुप। कोनो बात नहि, कोनो बात नहि, चल। देख, तू हमरा परेशान नहि करल कर। आँय? लागे के छै लंगूर जकाँ, सकल ने सूरत छै। आँय? देख तऽ। गे, सकल सूरत नहि है गे। हाँ। तोरा से लम्बाई छियौ। हाँ। तोरा से सुंदर छियौ। आ ठोर केहन छौ? ठोर लागै लोल घुसल जाइ छै अंदर आ दांत निकलल जाइ छै तू बाहर। सुग्गा, हम सुग्गा रहबो, तू सुगनी रही आ सुग्गा सुगनी दुनू बाप केना रे बाप, प्यार करब। स्कूल जाइ छै, कॉलेज जाइ छै, जतऽ जाइए ओकरा हमरा पीछे नहि छोड़ैए। तू छै तू आँय? कतबो छोड़ी के भाव दै छियै, छोड़ी भाव खैबे नहि करै। आ कथी बड़बड़ करै छी रे? अरे करबै कथी? आँय, हम भिनसरे से उठि कऽ नहा धो कऽ तैयार हो कऽ बैठल छी आ ई बजर खसुआ के कहलियै कि माल के रस्सी जे है हमरा आनि देब, आ से की कहलकै, भौजी हम भोरे आनि देब माल के रस्सी। आँय, आइ के दिन जे है गोवर्धन के पाबनि है, तऽ आइ के दिन नया नया जे है रस्सी माल जाल के पड़तै, आ से हमर बछरू जे है का पुरने रस्सी पहनने रहत। आँय, बच्चर खसुआ कहाँ गेलै नहि गेलै? बात जे राति के बोलैत रहे, भौजी सबेर सकाल हम गाय के नहा देबै, गायो के नहि नहेलक हन। आँय, आ घर के हम करू कि बन के करू? बजर खसा दिए। आँय? भाभी, की भेल? की कहै छी दाइ, माथा खराब भऽ गेलै। हमर जे एगो देवर है से की कहै छी, देखै छी हमर माल जाल सौंसे गाँव में, एम्हर आउ दाइ, सौंसे गाँव में जे है गोवर्धन के पूजा भऽ गेलै। आँय, आ हम सारा चीज ओरिया के रखलियै, आ एतऽ अहाँ सब कते लेट कऽ दै छियै। आँय, सब गोरा है हमरे पर लागल रहे कि दरभंगे वाली आगे होते तऽ होते। अहाँके मम्मी के हम कहि देली छल काल्हि किछु कन सबेरे ये। भौजी, की कहिए, मम्मी ने हमरा भेज देलकै पूजा करे लए। अच्छा। कहलकै तू जो। अहाँ तऽ बुझते छी हमरा पूजा पाठमे मोन नहि लागैया। सुनू ने भौजी, एक काम करू, अहूँ पूजा कर लिअ, हम वीडियो बनबै छी। बुझियौ ये ये किछु तऽ संस्कार सीखू अहूँ सब। नहि भौजी, हमरा पूजा पाठ मे नहि नीक कहै लागैया। पढ़ै लिखै है लड़की सब तऽ कहै है पढ़ि लिख कऽ संस्कार होतै। हाँ, पढ़ै लिखै के बाद जे है अहाँ सबके कहै संस्कार है, लड़की सब भूलि जाइ है। फिल्मी दुनिया में नीक लागे है, लेकिन पूजा पाठ जे करब ये नीक सिया हो। रास्ते में अतियै वीडियो बनबै तऽ एगो लफुआ भेट गेल छलै, की कहूँ हम। गाँव घर के लड़का सब होइ छै उचौक्का। धान के आइ पूजा होइ छै तऽ माल जाल के पबनी भेलै। जेनाकि देखियौ एकरा तऽ अपना जकाँ पोसै छै, आँय, आ ओ जे छै दूध दै छै, गोबर गोबर ओते हमरा नहि सुनबाक यऽ। ओही गोबर से चिपरी पाथै छियै आ 2 गो रुपैआ जे है ओ बेच कऽ रखै छियै। तहन ने देखै छियै इएह टा के सोना गो मंगलसूत्र गड़बेलियै। बज्जर खसुआ हमर देवर नहि पढ़लकै नहि लिखलकै, एम्हरे ओम्हरे छुछुआइत में दिन जाय। टिक्का अहाँ पूजा केलियै? आँय, हमर मम्मी के नहि कहबै अहाँ हम पूजा कऽ देलियै हमरे? अरे नहि कहबै, नहि तऽ हमरा मारतै। ले खो ना खो, नहि खिसियो। अबै है तऽ तोरा हम नयका रस्सी हम किनबाक चाहे किछु बीत जाय, हम तोरा नयका रस्सी किनबेबौ आ तहन हम पहिरबेबौ। गाँव घरमे के देखियौ कते लोकके देखै छियै दाइ ओएह माल से सुख करै है, दूध रे फूल रे जरना रे काठी रे। आँय भौजी, हमरा ओते समझमे नहि आबैया ई सब। दूर जाओ अहाँ जे है के कि पूजा पाठ। अहाँ जे छै अपना मिथिलांचल से नहि छियै, विदेश से आइ काल्हि छियै। पूजा पाठ के करै छै? आँय, ई सब हमरा नहि समझमे आबैया पूजा पाठ विध विधान। लेकिन दूध दीहा आ नाराज नहि होइ हा, तोरा हम सब चीज कऽ देब। अखन नहि केलियै, हम साँझ में कऽ देब। अबै छी, अबै है बजर खसुआ। फोटो खिंचा लिअ ने, बहुत सुंदर फोटो लगै। अच्छा ठीक है, कहली कि फेसबुक पर नहि डालबै, नहि तऽ हमर सिया जे देख लेता तऽ चार चोर के मारि मारत। ठीक गाँव छै। घर में छियै ना जा। भौजी, अहाँ बहुत पुरानका जमाना के छियै, आब मॉडल जमाना आबि गेलै हँ। कहली कि हाँ, लो हमरा प्लेट लो, मम्मी ने तऽ कहते क्या करे प्लेट आँय? लऽ लेली। अच्छा ठीक हे ली, अहाँ ई लऽ लिअ प्रसादी। ठीक छै, हम जाइ छी। आ जा बा। देखियौ माँ, ये माँ गोवर्धन के पूजा ई करे ला किया नहि एलखिन? बुझियौ आब बनबै छथिन, आब बनबै छथिन। नहि हमरा की कहै छथिन हमर देवर जे है ने, आँय से महा अथी है। देखियौ आइ काल्हि के लड़की के भेज देलकै है, 9 टा केला दऽ कऽ चलि गेलै सबटा प्रसादी छोड़ि कऽ। कखनी गेलै हमर माल पूजा करे, अखनी तक नहि एलै। ओकरा आशामे बैठल छियै, सिगरेट धू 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 कर। पूजा भऽ गेलै। ये बच्चा खसुआ रे, तऽ शरम नाम के चीज नहि छोड़ के रखी हैं। ये जो किया शरम उसका फोटा कर मिलिया ना मिलिया ना। आ कथी एतै एने रे? ये तू कथी एते करबै? शर्मा छी, एगो बात कह। कथी शर्मा छी? हमरा सबटा ढारि देबो कपार पर। कहलियौ कि पूजा जे कैले छै तू, आइ ला ना सिन्दूर, ला मांग भर रे के चल। तू पागल तागल भऽ गेली हँ? देखै छी चप्पल देबो उठा के चटिया। की होतै गे? चल धुआ कोन ले गे, खुशी से रखबौ। शकल देखली हँ? आँय? शकल देखली अपन? आँय? देख छौरी, मुँह लागै तो छै से प्यार कुत्ता करै छियौ ने जकाँ। तो प्यार तै केने दुआरे तो छी। मुँह लागल जवाब कथी नहि होइ छै दै प्यार? छै। नहि तऽ कथी फटाक होइ से छै प्यार? किडनैप कऽ कऽ आँय? लहसुन के बोरा में ठूस देबै। अच्छा तऽ तू हमरा किडनैप करबी ने? हाँ, हाँ। तू हमरा किडनैप जाने करबी, मन आँय? मारो, हमरा जितना मारना है किडनैप तितना करबी। मारो, काहे तू हमर जान छी, हमर प्राण छी। हट एतऽ से। तोरा बहुत हम देख लेलियौ, बुझलिही? बहुत तो हम अथी सहि लेलियौ, लेकिन आइ हम तऽ छोड़बो नहि। आ नहि हम मम्मी के आइ कहि देलियै ने, फेर हमर नाम नहि। तऽ कुत्ता के सिगरेट ढुकै छै। जो जो जो, कोनो बात नहीं, आइ ने बिहान तऽ लइए लेबो बियाह। शराब दारू के पता कथी कथी पियैत छै, गाजा नशेड़ी कहि के। आइ तऽ छोड़बो नहि, रुक तू तऽ हम बतबै छियौ तोरा हम। कते गुस्सा करैत रहै है, बाप रे बाप। ई जे हमरा से बियाह करतै तऽ ताहि लगा हमरा टिकली पर के नचबैत रहतै। केना ने नचैतै धोछिया सब टिकुली पर? केकरा घर में जीरा के फोरन पड़ै छै, जमाइन के फोरन पड़ै छै? हम तऽ कोनो डिबारनी सबके धोछिया सबके नहि कहे जाइ छियै। आ हमरा घर में फट दिना जे भात पसेबै तऽ गिलास लेके दौड़ जेतै मार लागी। हम कोनो राड़ी सबके, डिबारनी सबके, मंगजरौनी सबके, भाई कटनी सबके जाइ छियै कुछो मांगे लागी? ले, हमरा पूजा पाठ नहि करबाक छै। की भेल गे? की भेलो गे? धोछी तकर जे बाजबे तब ने। की भेलौ? चुप रह। तोरा कहै छै बार बार के हम पूजा नहि करब, नहि करब। बड़ पूजा कर, ई कर, ओ कर। धोछी तक तोरा जे बार बार कहै छियौ जे मोबाइल रख दे, आँय, तऽ मोबाइल जे लेलक फोटो वीडियो जे बनाबैत रहै छही। वीडियो बनावे ला नहीं गेल छलिए, खाली एगो फोटो खाली घिचलिए हन। तू के बड़का जुलुम कर देलिए की? हाँ, की भए गेलौ? की भऽ गेलै? ओ तऽ लुखिया छौड़ा छौ, हमरा बहुते परेशान करै छै, बहुते परेशान करै छै। की कहियौ तोरा हम? हैं, उ दरभंगनी भौजी के जे देवर है से? हाँ, एते दिन से नहीं कहै छलै, आइ तऽ हमरा सिंदूर उ भरै टाटी छलै। वाला केतना मतलब भऽ गेलै, मतलब हिम्मत हाँ। जे तोरा पीछा कलकौ? आइ आर की की कहलकौ? आइ तऽ सिंदूर भरै छलै हमरा मांग में लऽ के। बाप रे बाप, ई हिम्मत ओकरा! आ हाथ पकड़ै छै, पैर पकड़ै छै, पटकि दै छै गाछी में बाप लऽ रे। जाके। आज चल ओकरा भौजाई के कहै ले ना, ओकर मांग के झोटा नोच लेलिए धोछिया के, त हमरा कहतै टाटी वाला, हौदी हौदी वाला, टुनकी वाली, ईटा वाली, हाजा वाली, भाई कटनी सब। आ छै तऽ लकड़ी पात और दमू केहन लागै छै। चल डगरा तब, कुखाड़ा चल, छै। चल, चल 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 चल, चल। देखी। आज ओकरा छोड़बै ना। अरे नहीं, हमरा जे जे गति नहीं से से गति हो रहा। ई एल्बेस्टर पर हमरा चित्रो पकै है, गोरो पकै है, रौदो लगै है, आ तैयो एहि रौदा में हम कमल ओढ़ के बैठल छी। भौजी हमर अलगे पिटा ले, कहलकै जाओ बौआ गाय के रस्सी ले ले आइयो, रस्सियो नहीं अनलियै। भौजी अलगे मार खा। उ छौड़ी के कहलियै ला मांग में सिन्दूर दे, कुछो हो कुछो, हम चुप रह, जे होतै से देखा जाएगा। इएह से कहे लोग कि दिमाग से कनि काम करी। आइ नहिरा से जे घिउरा के बिया आनि कऽ बाड़ी में नहीं लगैती तऽ एक छिट्टा घिउरा होइत आँय, एते पैसा तऽ हमरा बचि जेतै। एगो जे बजर खसुआ दियौ रहे हमर, जे ओकरा तीमन तरकारी खरीदै ला पाइ दै छियै तऽ चलि जाइ है आ सिगरेट पी कऽ चलि अबै, दोकानी में उधारी लगा कऽ चलि अबै। ताहि दुआरे आब सोचलियन कि पैसा देबे नहि करबै, खेतिए में वाली हीरा चुनै छै बैठ के, देखी ने। अहाँ यहाँ घिउरा चुनै छियै, अहाँ के देर मतलब की की करैया से बुझै छियै? है कथी करे हमर? कथी करै छै? दिने देखा सिंदूर भरै छै। सिंदूर भरे है जे माँ के केकरा बियाह कऽ के लऽ एलै हन? कोन छोरी के? ए सुनू पहिले अहाँ नीक से, ना तऽ झोट्टा धऽ के पट्टा बाहर कऽ दे हम अहाँ के, जितना अहाँ के हरकत करैया देवर इतना। खाली खाय पर ध्यान हमर रहै देवर छै। के जवान की सब नहीं मिलला जाए, बुढ़िया के सेनुर दै ला गेलै। कहू तऽ सुनू, जवान की बुढ़िया के नहीं ले जाइ छै। हमर बेटी जब जब पूजा करे ला जाइया, आज जाइ छल गोवर्धन पूजा करे लागी। हाँ। आ तब हमर बेटी के अहाँ के देर पीछा कैलक है। ई कोन कहनाम होइ छै डेली के डेली? रोज आँय? रोज हमरे सिंदूर भरै छलै आइ। धोछी तैका जल्दी देवर के निकाल, आ न तऽ आज हम छोड़बौ नहीं, कह दै छियौ। हे देखू की बहुत हो गेलो, अति के अंत भऽ गेलो। नहि तऽ हम देखू ने। थाना पर जइबौ, हैं? थाना बोलाबौ, पुलिस केहन करबौ, पर चढ़बौ? जेल भेजबौ। हे हे, केहन बात बोले छथिन, गांव घर में केहन रहते नहि? जेल करथिन। तऽ जल्दी निकाल, ठीक है, जल्दी हमरा निकाल, तऽ हमर जल्दी निकाल। बच्चा फंसै छै। देखिए देखिए, कुछ कतऽ से देखी ने, देखी ने, देख देखी ने। धोछी, देख। अहाँ ऊपर कथी करै छलियै? हम जरा उम्मीद है कि देख ले देवता करै छौ। आइ आइ तऽ देह हम दशा करबै ने, छोड़बै नहि गे, नगरक लोक देखबै। मार ने, मार ने गे, मार ने गे। मार हमरा बेटा। सिंदूर भरै छलै, एना के सिंदूर भरै छलै। भौजी बचा ली। बचा ली। हमरा कोन पाप लागल से छौरी के पीछा कर? बाबू नहीं खैली, छौरी हमरा पटबो नहीं कर। हाँ, कत्ता तू कत्ता हमर तोहर माँ जमीन आसमान बाप रे, बढ़िया है बजर खसुआ, मार खोतू, जेहन शिक्षा तेहन नीक जे बात समझाबै छियै। हमरा के गोर लगे छी, आइ- आइ गोर लगे छी। मार लगतौ ने, तुलसी किछु वाली पूछै चाची, के नहि। गोर आइ लगे देखैत छी, माफ। की वाली काकी, हम हिनका गोर लगै छियै जे हमर देव केलकै से केलकै, देखथिन तऽ घरो हमर तोड़ि देलखिन। आइ दने जे बिलाइ घुसतै, भरल बाल्टीन के दूध पी कऽ चलि जेतै, चलि जेतै। देखै खसुआ जे आब छेत, आब अहाँके देबर एमे छेत, चुप, आब अहाँके देबर छेत ने, ई पूरा घर तोड़ि देत। नहीं करियो गे छौ, तू तऽ पटबो नहीं कैले हमरा से। पटबो नहि आ केलियै। झूठे के हमे चित्रा आब गरम शकल कर देखलियै जनता पटिया। देखियौ, केकरो इज्जत इज्जत होइ छै ने? आँय? अहाँके घर में जे रहत बुच्ची उच्ची आ ओइसे जे होयत तऽ नीक लागत, तऽ ओइसे ने हमरो बुच्ची छै। बाप रे बाप, तऽ नीक भेलै जे हमरा ननद नहि है, नहि तऽ देवर भऽ कऽ नाक कान कटबाबे है। ननद रही तऽ हम सब संग में मुँह देखै देख लियौ। ई बाजार खसुआ के हम नीक कहै छै कि की कहै छै, हमर घर वाला बाहर से पैसा पठबै है कि पढ़ लिख कऽ किछो बनि जेतै, आ से जे है का पढ़ै लिखै नहि, एकरा गाजा घर से सिगरेट किया ने पी कऽ निकाल दै छियै तऽ एहन के जे रखले छी? बने वाला आँय? है, एकरा भेज दियौ कतौ। दाय, हम अपना देव के तरफ से माफी मांगे छी, बुझली? हाँ, अरे दूर के रहते ते एगो तू बात तऽ हाथ नहिये जोड़। गांव घर में ई सब छिछा बिछा करता है, हैं? माफ कर। अच्छा देख देखिए देखिए देखिए, मम्मी कनखी मारै छै, एना ना करै देख छै, लियौ तनिका। एना ना करै छै। चल, भाभी, हाथ हाथ फड़काइया, हाथ फड़काइया। नहीं सुधरले। ई जाथिन। झलखिन आ एकर खबर हम एकरा भैया के बोलबा के लै छियै, एकरा पैर हाथ तोड़बा के घरे में बंद करबा दे। ठीक छै, एमरी भर छोड़ दै छी अहाँ बाजली ह तऽ, लेकिन अगला बार से ऐसन हरकत होयत तऽ नहीं छोड़ब। चल। जाओ ताई, जाओ। हम तऽ जेबे करब। आइ के तऽ अपना देवर के समझा लियो। अगर देखियो, हाँ देखियो, एना ना करे छै। हाँ, ये। देखियो, ई नहीं सुधरे बाय वाला बाय करे यौ। छौ गे, ई बाय नहीं बाय। सुधरे बाय वाला बाय छै। करे है, एना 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 बाय बाय होइ छै। I love you. गुज्जर खसुआ, अहाँके तऽ हम तखने ने कहली छी। घिउ ला कहलियै हँ जे घिउ लऽ लियौ। घिउ का लिए लेला आँय? बाप रे बाप। ठीक है, कुछ रे छौरी मंगी कैसे कबरा खराब हो जाए, पटबो नहीं काल जूता के लातो जूता खैली, ला जूता खैली से खैली एलबेस्टर पर चुतरो गरम गई। बढ़िया भेल, अब मर वही बचे। यहाँ सब कथी देखै छी आँय? बुझियौ तऽ गाँव घरमे रहतै तऽ एहन छिछा बिछा करतै आँय? गाँव समाजमे छी तऽ सबके लऽ कऽ चलै पड़ै छै आँय? गाँवके बहिन की बहिन नहि होइ छै? गाँवके बेटी की बेटी नहि होतै आँय? गाँव घरमे ई सब छिछा बिछा नहि नीक होइ छै। ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी, जे गलती हमर देवर केलकै हन, अपने सब ओहन गलती नहि करब। अगर लड़की लड़का छी तऽ पढ़ै लिखै पर फोकस करू, ताकि पढ़ि लिख कऽ माय बापके नाम रोशन करू।